हमरा किछु न फुरैए यौ हमरा किछु न फुरैए आ ककरा कहबै असली नकली आ सबटा एकै रंग लगैए यौ हमरा किछु न फुरैए यौ हमरा किछु न फुरैए। काका, अरे काका, अरे बा, सुनथिन हमर है, बात। है, जा, जा, मैं गई। है, हिनका आ, कुछ रौ बा। ना फुराई है। अरे सुनथिन ना हमर गप। की भेलै? हिनका पैर तोरे जमीन खिसक जतन। पैर तोरे? हाँ। है, केहन बात हो? अरे कांडे कुछ एहन केलकन हिनकर दामाद। हमर दामाद? हाँ हाँ, हिनकर दामाद। है, की केलकै? माय के my, हमरा तऽ कहि तो लाज लगे है। ए, पर जल्दी कह न कथी। कक्का, पर पाहुन भऽ के एहन काज करतै के दैया के दैया के एहन घटिया सोच बाहु पाव। पर पाहुन भऽ कऽ? हिनकर ले हमन माँ। हाँ। पाहुन माँ चोरी केलकै, चोरी में पकड़ायल छै। चोरी में? हाँ, चोरी में। कतऽ है कन्या? गद्दा गद्दा गे बम्मापुर वाली के घर में डाका दऽ देलकै। बम्मापुर वाली? बान्हि के जत मार मारल के। एहि गाम में? अरे आई गाम में। बाप रे बाप रे बा, कतऽ छै? पकड़ा गेलै? पकड़ा गेलै, ओकरा बड्ड मार मारे है, बड्ड मार मारने है। निकल निकलकै निकलकै, हमर तऽ गर्दन काटि लेलक। एकरा बात कहथुन। हाँ। हिनका और कोई नहीं देखेला जे एहन चोर चुहार से बेटी के बियाह कऽ देलखिन। के दैया के दैया जे हमरा सबके एहन दुहार से कहियो जिंदगी में नहीं रहती है। आय और दुनिया में लड़का नहीं छलै जे लाल दाई के किस्मत खराब कऽ देलखिन, जिंदगी बिगाड़ देलखिन। कन्या से बात नहीं छै, लाल दाई के घटकैती में जे गेल छलियै लड़का देखै लए। हाँ। तऽ पुछलियै कि लड़का की करै छै, तऽ कहलकै कि ट्रेन में काज करै छै, ट्रेन में। ट्रेन में? बड पाइ कमाइ छै। गेदैया गेदैया, ट्रेन में की करै छलै ई? तऽ कहलकै कि ट्रेन में काज करै छै, तऽ हम बुझलियै कि टीटी टीटी हेतै, ट्रेन में टिकट जे चेक करै छै। टीटी। आ कनिया बियाह भऽ गेलै। हाँ। तऽ 6 महीना के बाद जे छै से ओहि गाम के एक गोरे भेटल। हाँ। तऽ हमरा पुछलियै जे हाल चाल, तखन कहलक कि हे ओ टीटी कहाँ छै, ओ ट्रेन में जे छै से ओ चिनिया बादाम बेचै छै। चिनिया बादाम? चिनिया बादाम। गेदैया गेदैया। आ कनिया चिनिया बादाम बेचते बेचते सारबा जे छै से ओहि में चोरियो करै। चो ट्रेन में चोरी? और कनिया ट्रेन में चोरी करे की आइ कही? के माँ, जब की पकड़ा कही? जेतै ट्रेन में तो सीआरपी वाला बड बार मारता है। पकड़लकै। पकड़लकै? पकड़लकै सरवा के। ले बा। पिछुआरा लाल कऽ देलकै। मरते मरते? मरते मरते। अरे वो तो लाल केलकै त केलकै, एत्ता अगर नहीं जेथिन समय पर तो शायद गर्दन नहीं कटा जाए। बाबा वाली कते तमसा है। आ कनिया ओहिठाम से जे छुटला, हाँ, तऽ गाम पर आबि कऽ रहऽ लागलै। एक बेर 10,000 रुपैआ देलियै, एक बेर 20,000 देलियै बिजनेस की? करे। हाँ, बिजनेस करे लए। अपने ओतऽ से? हाँ, कहलियै बिजनेस कऽ लिअ मेहमान। बुझथिन। हाँ, आ तकरा बाद जे छै से गामेमे चोरी तोरी करै छलैया। हाँ, आ कहक तऽ कहक तऽ सासुरमे आबि कऽ कुकर्मा एहन काज केलक। हँ। हिनको लाज लिहाज में अगर अपन ख्याल नहीं करते, कम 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 से कम ससुर के ख्याल त करते, ससुर के इज्जत के ख्याल त करते। जिंदा छै कि मारि देलकै? अरे चलथुन ना, पहले चल के देखथुन ना। गेंदा चल गेंदा बाप कि रे हम बाप। मारे तुम्हारा बोझ मारा दुआ बचा दे तो दोनों मिल के हमरा घर में डकैती करे छल। हाय हाय, अहाँ केहन छी? शुक्र मनाओ कि अहाँ एहि गांव के पाहुन परक छियै, ताहि दुआरे अहाँ के छोड़ देलहुँ, नहीं तऽ अहाँ के कुट्टी कुट्टी काट के कुत्ता के खिया देतियै रहे। देखलियै एकरा कते फट्टा मारलियै, पूरा देह के फाड़ देलियै। एहे हाल अहू के साथ होइत रह। आँय, उ तऽ चौरा पट्टी वाली समय पर आ गेलै, ताहि दुआरे ओकरा हाथे सामान पठेलियै अहाँ के ससुर के बजा के लाबैत होत। आइ ससुर अहाँ के आबे, हुनको 100 बात कहबै। हाँ, बुझ लियौ। आथिन काका आथिन, देखियौ गेदैया गेदैया बड़ नीक बड़ जिका ठार भेलै पहुन मे। बाप रे बजना, कते भोला भाला, कते सीधा सादा, कोनो कांडो नहि केने। आहा, किया न दोषी जी खेलक रे यो चोरवा, यो चोरवा दमाद। दूर जा निर्लज्जा, दूर जा पति। चोरा पट्टी वाली तो छोड़ा एम्हर आ। ए, नाक कान कटा देलहुँ अहाँ, नाक कान कटा देलहुँ। ए, अही लए हम अपन बेटीके बियाह अहाँ संगे केने छलहुँ हँ, अही लए केने छलहुँ हँ। ट्रेनमे काज करै छै, ट्रेनमे जे छै से टीटी छै। ए, मरि नहि जाउ, मरि नहि जाउ एहि जिंदगीसँ। ए, बाबा बाबा बाबूजी, आपको दामाद हुए, दामाद। दामाद भेलहुँ? हाँ। ए, मन अरे लाज- आगे दामाद छै हमर। दामाद। दामाद। दामाद के यहाँ करना में है। सासुर में आबि कऽ चोरी करनाइ ससुरो के नाक कटाओ अपनो नाक कान कटाओ धुर जा चुल्लू भर पानी में जाकर डूब मरू ग अरे की करी हमरा सबके स्याज रहते एहन न तो तो मार दीती अपने सब पितबे रहती भले ये चारा पट्टी वाली शुक्र मनाओ कि हिनकर जमाय छलखिन नहीं त जेना चमड़ी उधेड़ लियो चना हिनकर चमड़ी उधेड़ देतियै आय आय की करबै घूरा के बदला में एकरे जरा के आग सकबै हम एहो छलै म्या गई म्या गई जेहने अपने तेहने ज्ञान के आदमी नहीं तेहने धुर जा धुर जा पक्का के बढ़िया से हम दांत फाड़े छी शरम नहीं लगैया धुर जा हम की बाजू से हम की बाजू बाबूजी आब जे भेलै से भेलै हट, हट। जे भेलै से जे भेलै से आइ है एहि गाममे लोग हमरा जे छै ने जतऽ देखैया आ घंटी काका गोर लगै छी घंटी इज्जत प्रतिष्ठा अछि आँय की सोचि कऽ जे छै अपन बेटीके बियाह अहाँ सङ्गे केने छलहुँ हँ आँय की सोचि कऽ केने छलहुँ हँ मरि जाउ एहि जीवनसँ मरि ने जाउ आब नहि करबै आब नहि करबै आब नहि करबै आँय, एकरा एकरा जहल पठाउ जहल पठाउ जहल पठा दियौ जहल पठा दियौ ससुर के समझैयौ ना ससुर के समझैयौ ना अगर हम जे जेल चलि जेबै तहन तऽ हिनकर बेटी तऽ अथिए भऽ जेतै तऽ अहाँके अगर बाहर में खुला छोड़ तऽ अहाँ एहने आब नहि करबै आब नहि करबै आब नहि करबै कहू तऽ अहाँके शपथ खायब। अहाँके भाग जा के हमर शपथ खेला कहन हमर सिया नहीं होत हमर शपथ खायत अहाँ किया खायब हमर शपथ अहाँके ससुर के बच्चा शपथ एकदम बिलाइ के पात है ससुर के शपथ खाइ छी ससुर के चोरापट्टी शपथ वाली आब तऽ जे हुअ के छलै से भऽ गेलै की करबै नाक कान तऽ हमरे कटल ने हँ एकरा जे छै ने हँ आइ राति भरके लेल तू अपने ओहिठाम राख हाँ हाँ हम अपने हाँ तू अपने गे माय गे माय अकेले औरत हम घर में रहै छी ना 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 नहीं, ना नहीं, किछु हाँ करबै। हाँ हमरा डर लगैया नहीं, ई चोर चुहार किछु है करबै नहि खाओ हमरा हमर जा शपथ हमर शपथ खाओ शपथ। किछु नहि ने करबै हाँ आब अरे अपना घरे किया ने लऽ के जाइ छथि हमरा घर दुआर कनि दिक्कत छै मरम्मत करबा रहल छी ने घर हट भऽ रहल छै रहऽके जगह नहि छै आँय तऽ आइ राति भर राखऽ आ भोरे भोरे जे छै ने हम एबह हँ आ एकरा लऽ कऽ चलि जेबै हँ अच्छा ठीक है काका एक गांव घर में रहै छियै कहै छथिन तऽ मानै छी हिनकर बात बस राति भरि हाँ। भोरे भोरे अयथिन एक आ अपन जमिया के रस्सी में बान्हि के लऽ के चलि जेथिन अपना हियाँ लऽ के जाइ छियै की करियै दियादनी ये कहै है बुढ़बा तो की करबै अच्छा ठीक है लऽ के जाओ एकरा लेकिन नहीं छोड़बै हम एकरा एकरा नहीं पुलिस के हवाले कर दियौ। एकरा पुलिस के हवाले करबै तू सब एकरा लोग पुलिस बचा के लेना हवाले तो। करबै आ दोस्त हम तोरा केना बचैयौ आँय? की करियौ अतऽ हमर ससुर चलि एलै हमरा बचबै लए आब हम जा रहल छियौ जा तू रहल छी बचि गेली हम फसल छियै तऽ तूहो कोनो चलाकी से निकलि जइहे हम चलै छियौ ए कनफुसकी नहीं करू अहाँ हम सबटा सुन लेली कहलियै हे जे भेलै हमही हाथ जोड़ि कऽ आ माफी ई कथी हाथ जोड़थिन ई कथी अरे हाथ आब जोड़थिन ओकरा साथे जे करे कैसे करू ओकरा लऽ के जा रहल छी आब एकरा साथे हम की करै छी चलू नाक कान कटा देलक सरवा नाक कान कटा देलक ये कर मारलिए हम भरि मन मारलिए एकरा जे चाही से मारलिए क्या कहिए मुँह में लाठिए घुसा देंगे लाठिए घुसा देंगे पुलिस के हवाले करा एकरा है एकरा पुलिस के पुलिस के हवाले हवाले कर दै छियै बाप रे नाक कान कटा ताय के ताय छोड़ दे है एते सुंदर देह दासा है कमा के खाइती रह से नहीं है हैं भगवान के कृपा से दूगो हाथ या दूगो गोर या ई चोरी करे छै अच्छा लगैया अब सबसे मार खाइ छी तोरी बहिनी बुझक आय हम चोरी केनाइ एते आसानी से छोड़ि देबै एते आसानी से आय बिलाइ जे कहतै हम माछ खेनाइ छोड़ि देलियै आँय से मानि सकै छियै कहियो नहि मानि सकै छियै आँय आइ नहि काल्हि बिलाइके माछ खाइए पड़ै छै सएह हम छी केतबो मारि खेबै लेकिन चोरी केनाइ नहि छोड़बै चाहे भले किया ने कोइ ककरो शपथ खिया दे लेकिन चोरी केनाइ नहि छोड़बै एते सुन्दर घर है एहि घरमे तऽ खजाना सब हेबे करतै आँय किया नहि राताराती खजाना चोरी कऽ कऽ अपना गाँव टपा दिए ठीक रहतै हाँ अरे ठीक है अखन सब सुतल हेतै सुतल हेतै अखन सुतल छै अखन सुतल छै आ इएह मौका छै एहि घरमे जे भी हाथ लागतै लऽ कऽ निकलि जेबै निकलि जेबै बुझाइए ताला मारल है एहिमे। बुझक देखिए और कतौ किछु के पायल। चांदी के पायल, चांदी के पायल। बेटा जे हाथ लागे हो रखने चल, रखने चल। पैसा हाय, जय हो, जय हो। सोना के कंगन हाय। अरे वाह, अरे तोरी के बहुत बढ़िया घर में हाथ मार दिए। भागे दे, भागे दे जाओ। अखन की तोरे अखन तो मौका छे निकल जाए के। हाँ रे मोहब्बत आ हाय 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 हाय। गाय दैया क्या दैया हैया पहुनवा आ। हां देखो देखो, छोड़ दिया। कथी छै? छोड़ दिया, कुछ नहीं। कथी छै? कुछ नहीं। अहाँ हमरा रूम में कथी करै छलियै? अहाँ कथी बाहर में सुतैला रूम में कथी करै छलियै? ओ क क क क कमल, कमल ले जाइ छी। कम्बल लऽ जाइ छलियै? हाँ। अहाँ तऽ कम्बल देने ने छलहुँ हँ? पेट में से निकालि कऽ देलहुँ कम्बल हम? हाँ। एहिमे कथी है? नहीं कुछ। कथी है? हाँ! सबटा रुपैआ पैसा ई गहना बम्मा बाली तऽ अहाँके छोड़ि देला, लेकिन हम नहीं छोड़ब। अहाँ पर दया कऽ कऽ अपना घर में लेली कि पाहुन राति भर रहतै, लेकिन अंजनवा के जलमल हम तोरा नाना याद दिलबौ नाना। घंटी कक्का, घंटी कक्का, अरे घंटी, घंटी कक्का, उठथिन ना, उठथिन ना। हम के छौ? बम्मा वाली कहलियन कि की भेला? हिनकर जमे चारापट्टी वाली के घर में चोरी करते धरा गेलन। चोरी कराय? हाँ। बाप रे बाप, बाप रे बा, हे भगवान, हे भगवान। कहलिए हे चोरापट्टी वाली, राति भर रखक, राति भर रखक, भोर में हम भोरे भोरे एबै, एकरा लऽ कऽ हम चलि जेबै, लऽ कऽ चलि जेबै। सरवा ओकरे घर में डकैती चोरी कऽ जान से लेलकै। नहीं मारला कान, लेकिन तेरहो दासा हिनकर जमे के कऽ अरे देलकौ। जान से मारि जल्दी देतै, चलथिन। जान से मारि जल्दी देतै, चलथिन का। करैया। जल्दी आथिन। ना कान कटा देलक, ना कान कटा देलक। आब की करबै, आब की करबै? अरे आँय? जल्दी चलथिन। चलऽ। अब कहू पहुनमा कि मन केहन करैया? बाजू बाजू। आँय? बहुते खराब मन कर रहल ये भए गेलै कि और खातिरदारी हम करियै कनि और दू चारि बेर आब नहि मारू आब नहि मारू एते मारलो कम मारलो जला लियौ कम मारलो ई देखथिन अपन पहुन माँ के किरदानी आँय हमरा कहलखिन ये छोरा पट्टी वाली कनि लऽ जा हमर जमाय के राति भर ला सुता लेबै अपना घर में कते सुंदर बर बिछान आनि कऽ के हम देलहुँ किया तऽ पहुनवा सुततै कऽ लमका बलंकेट हम पेट दरवा दराज में से निकालि कऽ देलहुँ आँय आ से माय गई माय हमरा सुतल में उठि कऽ आ घर में घुसि गेल आ देखू आबू ने आबू ई सारा रुपैया पैसा ई सबटा पैसा सबटा गहना गुड़िया लऽ कऽ भागल जाइ छल चोरा कऽ ई सब ई सबटा ओ तऽ गलती से टेबुल में टांग अगर फंसलै टेबुल गिरलै तऽ हमर नींद खुलल नहीं तऽ सबटा लऽ कऽ ई रहितै आइए बाबा बाबा बाबू हो बाबू हो बाबू हो। खूब बढ़िया से इलाज केलक कनिया देखो ना मुँह कान बाबूजी है, मुँह कान बाबूजी। देखो ना मुँह कान मुँह कान केहन लगै छै ये हमरा बचा लथिन ये ए बाबूजी ए पटचट्टा कहीं के नहीं ताल चोरवा कहीं के नहीं ताल डकैतवा कहीं के नहीं ताल हे जे तोरा शरण देलका जे जान बचेलका तकरे घर में जे छै चोरी करलहा डकैती करलहा हैं मर जाय जीवन सँ कन्या किछु नहि आइ सँ आइ सँ ई हमर दिमाग मे जा आइ सँ ई हमर दिमाग हिनकर दिमाग नहि ना नहि तऽ बस एकटा काम करथिन हाँ एकरा लऽ जाके पुलिस थाना में धऽ दू हम नहि लऽ जेबै तो पुलिस के फोन कर पुलिस के बजाब आ एकरा भीतर कर बाबूजी सही हम नहि लऽ जेबै। अपने जमा के भीतर करबे नहीं मरि गेल पुलिस के हमर हवा- दिमाग। आय, बाबा, मरि गेल बाबा, हमर बाबा, दिमाग। बाबा, मरि गेल हमर ना कंका पुलिस के हवाले कर दिए हम अपन बेटी के दोसर बियाह कऽ देबै लेकिन नीक एकरा रहत पर इएह नीक रहत धोलो से चिकन रहत। आहिरो बा- ठीक छै चलै ई छी जाथुन। हाँ चलै छी हम जाथुन। जाइ छी हम ये बाबूजी ये कहाँ जाए कपार फाड़ि अरे फाड़ि नहीं। देब कपार बाबू कहलक बाबू कहलक कपार फाड़ि देब सब जाथुन ना अखन तऽ पुलिस के फोन कऽ के बजाबै छियै ठीक छै बढ़िया भेलै ने ससुर के कहि देलियै ओकरा हाँ ओ तऽ आइन बा वक्त पर अहाँ हमरा कहलहुँ ताहि दुआरे हम चलियो देखू सरोजनी जी ठीक छै जाउ आब सरोजनी अच्छा जी ठीक छै पुलिस के हवाले करियौ देखू हमरा छोड़ दिअ हम सरोजनी अरे गांव घर के छियै सरोजनी। हमरा सासुर के छियै तऽ सरोजनी ने अगर कनिको जब मांगती सरोजनी तऽ हमरा घर में चोरिये नहि करती चोरिये नहि देखियौ अखन कहने छै पुलिस- बासल जी आ बासल गाय कतौ टीपिया कहिए दै है टीपिया? तऽ उ जे हमर आदत छलै उ कखनो तऽ सुधरे वाला नहि ताहि दुआरे आ भरि जिंदगी जेल में आटा चक्की पीसैत रहब आ टी पैक करैत रहब के माँ के बा केहन लोक है देखियो तो सब्सक्राइबर बाबू अपने सब आय ये ये दौड़ दमा के देखने होबे आय चोरी चकारी करते अरे सबसे पहले बात कहते चिकन हाथ गोड़ देने है भगवान सही सलामत तो